पाइके जरूरी पड़ै छै। अहाँ तऽ आब भूले गेल छियै कि अहाँ शादीशुदा छी। हेलो, हँ जूली, हम बड़ नीक छियौ, तो अपन बता। हँ, आइ हम बड खुश छियौ, कियाकि आइ हम स्कूटी लैवला छियौ। आइ हमरा दुल्हाके दरमाहा उठैवला है। आइ जखने पाइ लऽ कऽ औतै तऽ सबसँ पहिने हम स्कूटी खरीदबै। अगे जूली, राख राख, हमर दुल्हा आबि गेलै, करै छियौ बादमे। हँ गे, सबसँ पहिने तोरे मिठाइ खियेबो। सोना, केकरा से यहीं से इसका बतियाइ छलियै? ओ तऽ हम अपना सहेली से बात करै छलियै, लेकिन अहाँ के ला एते उदास छियै? सोना, ओ जतऽ हम काम करै छलियै ने, ततऽ हम काम छोड़ि देलियै सब दिन लए। की? ई कथी कहै छियै? हँ, हम ठीके कहै छी। ओ जतऽ हम काम करै छलियै ने, ततऽ जे छै से अहाँके सुबह से शाम तक काम करै छलियै, तैयो ठिकेदार कखनो गरिया दै छलै। ताहि दुआरे हम सोचि लेलियै जे ओतऽ हम कहियो काम नहि करबै। आइयो अहाँके दिमाग खराब भऽ गेल की? घर केना चलते? घरमे साग सब्जी केना के औते आ घरमे बच्चा सबके फीस केना जमा हेतै? आइ तऽ अहाँके दरमाहा उठेवला छल ने, तऽ की भेल? हँ, हमरा तऽ दरमाहा मिलैवला छलै, लेकिन हम काम छोड़ि देलियै ने, तऽ ताहि दुआरे अगिला महीना मिलतै। देखियौ, अहाँके तऽ पता छल कि नहि कि हम स्कूटी लेवला छलियै? और हँ, हम अपना सब सहेलीके बता देने छियै कि आइ हम स्कूटी लेबै, और अहाँ नौकरी छोड़िके घर बैठ गेलियै ने? सोना, काम छुटि गेलै तऽ की भऽ गेलै? अरे, एक दू दिन में कतौ ने कतौ काम मिलिए जेतै। अहाँ एते खिसियाउ नहि। खिसियाउ नहि तऽ की? ई 2-4 दिन में अहाँके काम नहि मिलत तऽ ई 2-4 दिन बैठ के खेबै की? अरे, हमरा तऽ बुझाइए अहाँ अपन पूरे जिम्मेदारिये भूलि गेल छियै। देखियौ सोना, एते खिसियाउ नहि। एक तऽ हम ओनाहिते परेशान छी। परेशान छियै? अरे, परेशानी तऽ आब हैत जे बिना पाइके घर चलबऽ पड़त, साग सब्जी खरीदऽ पड़त, धिया पुताके स्कूलके फीस जमा करऽ पड़त। देखियौ, अच्छा जिंदगी जियै लए ने पाइ कमाए पड़ै छै। देखियौ, हमरो शौक छै, हमरो पाइके जरूरी पड़ै छै। अहाँ तऽ आब भूले गेल छियै कि अहाँ शादीशुदा छी। सुनू, मोबाइल निकालू आ फोन लगाउ ठिकेदार लग, माफी मांगू आ जाउ ठिकेदार लग काम करै लए। अहाँके घर पर बैठला से ने हमर गुजारा होयवला नहि छै। हे लिअ पाइ, हम काम छोड़ने नहि छियै। हम देखऽ चाहै छलियै जे बिना पाइके एहि घरमे हमर कते इज्जत छै। देखै की छियै? लिअ पाइ। एक बेर नहि पुछलियै अहाँ जे अहाँके होइ की यऽ। अरे, किया एते टेंशनमे छी? अरे, ड्यूटी करै लए जे हम जेबै ने, से गाड़ी नहि छै हमरा पास, साइकिल से जाइ छियै। मगर एहि बात से अहाँके कोइ फर्क नहि पड़ैवला यऽ। फर्क पड़ैवला यऽ तऽ सिर्फ अहाँके अपन जे केना स्कूटी एतै, कियाकि अहाँ सब अपना सहेलीके कहि देने छियै ने जे आइ स्कूटी हम लेबै। सोना, अरे एते दिन से हम घर चलाबै छियै, अहाँके हर शौक श्रृंगार पूरा करै छी हम, लेकिन आइ हम झूठ की बाजि देलियै, अहाँ तऽ अपन रंग देखाबऽ लगलियै। जाउ, पाइ दऽ देलहुँ ने, आब अपन शौक पूरा करू ग। हम जाइ छी अपन काम पर।